पटा पटा हमरा पिपही के सात गो बेटा। का पाँचे गो है? होतौ सात गो, हमर आशीर्वाद हौ तोरे पैया से हमर दुलरुआ। सात गो है तऽ हम अपने छियै कथी का सात गो लगे कतऽ जेबै? हाँ, सात गो कथी, हम जिंदा रहबै। एगो जेठका के नहि देखै छी? हाँ। पहिले बड़ चिकन रहै आ बियाह कऽ देली तऽ बहुए के बात करै है। तो हमर बेटा छै, तोरा अपना पसीन से हम 10 लाख रुपया तिलक लेबै आ तब हम तोरा सुंदर सन के राजकुमारी से बियाह करी। गे, कते भारी लगे है। भरि दिन में चार चार बोझा घास काटि काटि के आनै छी आ केहन सास हमर भऽ गेलै। मोरी बेटी तऽ हमरा एक रत्ती नहि सोहाय हब, मारि देतै हमरा काम करबाक तऽ करबाक। तोरे तोरे में हमारो नहीं, उतार दिहन, हुनका उतार दिहन, बड़ जोर से भारी ले गेल। कोइला देह में हुक्का नहीं लगै ये रे बउआ। माय। तोरा उतार ए दिहन। My my, बेसी कहले तखन तम थूर देबा धरै अपने ओते शक नहि लगै हो हाथ में। ये उतार देल तऽ कथी दिया ना, भारी ले गेल। ले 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 ले। बाप रे बाप, ए केन केन नहीं आना ये माय गए। हाँ। ए सुन ना। कथी? केना आदमी छै गे, केन के धरा दी तो की जे तू खता। कोइला तोरा बहू के बड़ कमजोरी भऽ गेलौ से हैं? ओ बुझि जियो, तै दुआरे तऽ झगड़ा भइ रही हो। पेट नहि आ तऽ नहि आते एते खाइ। हां, रह दे। अहाँ रह कथी दाइ? बलुआर ओहि दुआरे घर में बैठल छी की हमरा से काम करवा। मुँह लगेबे तो कामो में नहि सकबे, हुब्बा नहि हो देह में। बजैया बेसी घमंड नहि देखा। घमंड कहाँ भऽ गेलै? कथी घमंड भेलै गा? आँय, साय पर तो रुआ रुआ ठाड़े छै साय पर। आँय, कथी करतौ साय? मारू नहि से कहि दै छी। मारबौ नहि थुरबा। बाप केहन खरकटल रह, कथी देलको हमरा घर में? केना के उठ के चलि गेलै, हमर राज पर सुख करै छै तकर पर बुझै छै। 100 दिन दे दे रहतौ। कथी देलका? कुछो नहि देलको, सब मनुआ डारि लेलको सबटा। जते देलकी बहुते देलकी, हम खुश छी। माय। हाँ तऽ खुश रहना है ना। माय गय। हाँ। छोड़ दे ना, कथी मुंह लगबै छै? हाँ रौ, हमरा ओकरा से अपन लेना देना। रे, कोई बची ओकर मुंह बच ना भाई। हे। मुंह लगबै छै। ओकरा नहि कथू कर। हाँ आ देखबो ना, एकर बियाह होतो ना तऽ उ पुतौ बड़ मानतो तोरा। अरे तो चुप ना, चुप ना। बहु कान भर देलको तऽ कान भराइले रहना। कान भरि देलको। ये अपना बेटा के बियाह होता पूरा यात्रा मनोरथा छै। भैंसी बिकतै आ कुछ होतै, घास लाबे नहीं जाओ। चाहे बेच लेतै, बाउए है खरीद देने, बेच लेतै कनिका। हाँ, तऽ घर में दूध तू आ घास आनतै ये। तैयो तऽ ना, घर में नौकर है, घर में नौकर है। अरे पीपी, कथी भेलो? कैला एना टेंशन में बैसल छै? धुर, की कहिया, पैसा के हमरा बड़ दिक्कत है। बड़ दिक्कत हो तो प्रोबो ऐप से कमा ले ना। प्रोबो ऐप ई कथी है? प्रोबो ऐप भारत के एकटा ओपिनियन ट्रेडिंग ऐप है, जाहिमे तो एस आ नो के आंसर दऽ कऽ पैसा कमा सकै छै। आँय, ई केना करबै? देखी, हम कमेंट में प्रोबो ऐप के लिंक पिन केने छियै आ डिस्क्रिप्शन में सेहो, ओतऽ से डाउनलोड कऽ ले। साइन अप केला पर तोरा 50 रुपया के welcome bonus सेहो भेटतौ। हाँ। हाँ, साइन अप करिते तोरा ओहिमे बहुते कैटेगरी सब देखेतौ, जेना news, finance, Bollywood, startup, phone लगाइत बहुत चीज भेटतौ, बुझले? लेकिन एकरा यूज केना करबै, ओपिनियन केना देबै? उ तऽ सिंपल बात है। जेना एहिमे देखी, अभी एशिया कप चालू है, एहिमे क्वेश्चन है इंडिया एशिया कप जीतते कि नहीं जीतते। एहिमे हमरा तऽ लगैया जीतते, अब तोरा की लगै हो? तू अपना हिसाबसँ प्राइस आ क्वांटिटी चूज कऽ के जे स्क्रीनमे सेहो देखै छै, ओतऽ तू अपन आंसर सबमिट कऽ सकै छै। अगर तू अपना ओपिनियन पर श्योर छै तऽ ज्यादा क्वांटिटी सेलेक्ट कऽ कऽ ज्यादा प्रॉफिट कमा सकै छै। अरे, ई तऽ बहुत ठीक ऐप है। हाँ रे, यदि तोहर आंसर सही हो तऽ तू अपन जीतल पैसा अपना अकाउंट में यूपीआई से विड्रॉ कऽ सकै छै आ पेटीएम, गूगल पे ओहू से विड्रॉ कऽ सकै छै। अपना ओपिनियन से पैसा कमाई के साथ साथ तो जनरल नॉलेज सेहो बढ़ा सकै छै। तऽ अब तू पैसो कमो आ ज्ञानो बढ़ो। ए, हम अखन ते छै प्रोबो ऐप डाउनलोड करबे आ पैसा कमेबे। किया ने गेलियो, कोन गलती कइने छलियो, कोन पाप कइने छलियो से एहन घर ने बियाह कऽ देलकै। मनसा, मनसा। दशा कतऽ कऽ के चलि छोड़ि गेली? देलका हमरा, ई घर ने मारि देतै। काम करबा तऽ करबा। मनसा, कथी भेल? केला कोन छी अहाँ? आये, ओ तऽ दान दहेज देनी हम, आ तैयो यहाँ के मताइल हमरा हुर हुर फेटैत रहब। अहाँ के भाई के कते दान दहेज दऽ देत से। तो छोड़ू ने, कतबो देख रे, हम ठीक छी ना है। हम देखै छियै कते दऽ दै है। बाबू, काम हमरे से करबा कर नहीं सकै है, नौकर छियै हम ओहि घर में। देखो। कहीं के आय तोरा खाना पीना कखन बनते गे बाप तऽ कुछ छोड़े देलको खर कटला हा तऽ नोकर जकाँ खटबे तऽ कथी होता आय जो जल्दी से काम काज कर तो देखिया ई हमर बेटा के कते नीमन घर में हम बियाह करे छै छोटका के। ए जहिया करबे तहिया कैला हरदम के मारते रहै छी कुकाबित रहै छी तू। अरे एगो काम में 1000 घंटा लगौतै कि एकर बाप हमरा 5 लाख रुपया देने है। भऽ गेलै तू दहेजे के लागी तऽ उहे पैसे लागी तू मारबे। ए तू जब खाना बनाओ अपने उठा दै छी। गोर लागले गोर लागले बहू बहू के गोर लागना धर्म होता। रे केना का बहू के बात सुनै छै रे बहू के बात सुना तोरा सन दिमाग नहीं है। तोरा सन मतार भगवान केकरो नहीं दे। हाँ तो तोरा सन के बेटा सबके दे जब बहू के बात उड़ का मतार के मुंह लागल बजी जाइ छी देखिया है सबके नजर में पट्टी बांधि देलियो। हमर पिपही के बियाह कऽ के हम देखबै छियौ तोरा केहन राजकुमारी अबै है आ कते ढौआ ओकर बाउ दै है से। उ देखबो हमहूँ हमहूँ देखै छियै ना। ई बुढ़िया के ने पिट्ठी पर बड़ घमंड है ने दिन हमरा बेटा के 10 लाख दे 15 लाख दे हम एहन काम कर ने से बुढ़िया फेंट भ के गिर पड़त। ये पिट्ठी हमर बहिन केहन लगैया? ये बहुत सुंदर है। यहन कनिया त हमरा कतौ भेटबो नहीं करती टीवी वाला कतेक किए था। कहियो नहीं मिलत यहाँ के ये हन। यहाँ के मतार जे बड़ घमंड कर छल गा यहाँ पर ने। हाँ। आब देखियो ओकर मुंह भ जेती सुथनी जहन आ सुथनी वाला मुंह त हमरा पसिन नहीं पड़ै हब। ए हमर माय ओना एकटा कहै छलै 5 साल से कहै छलै तो आ बियाह करा दो बियाह करा दो दाढ़ी मोछ सब भ गेलै आ बियाहे ने करा देलियै। एगो अहाँ छी त हमर बियाह करा देली गोर लगै। खुशी रहू। दीदी एकटा बात कहियौ? हाँ कह ना। तोरा सास देख के त हमरा डरो होइयो। आगे ओइ बुढ़िया देखने कैला डरेबे हम छियौ ना हम सम्हारि लेबै। पहलवान नाइत रही के लड़े। है पहलवान वाली चिंता नहीं करू जब हम छियै तब अहाँ के के हाथ उठोते यहाँ पर। हाँ पिपी अहाँ अपन जिद रहू रखने बुझलियै। चल ये भेलै हमर घर। बुझै नीक है। हाँ तू सब घर में जो हम ताबे इहे लग बैसी छी। हाँ से जाइ छी। आब आब देख कलकतिया वाली बुढ़िया के तब देखाबै छियै बड़ घमंड छली ना तिन हम अते दान दहेज लेब। बड़का मलकोइन बनल छी गिरथाइन जकाँ कैला एना बैठल छी? तऽ गिरथाइन नहीं रहब। आइए अहाँ बेटा के बियाह भेल ग कथी दान दहेज देलक? हमरा बेटा के बियाह? हाँ। यहन बातो ने बाजू झूठ के जे कलंक फैलेबै तऽ मुँह घाव भऽ जाय। हमरा कैला घाव होत? अहीं के घाव पिपी। पिपही? ये पिपी ये तऽ उता। या आबै छियै। हाय दया के बियाह भेलै। गोर लगै छै माय। गोर लागै छै। जा। जा। हम कहै छली कोढ़िनिया के फेंट अइबे करतै आइबे गेलै। My my गए my कथी भेलै गो my? गे my तखन my कथी भऽ गेलै? पाइला रे पाइला ने my गई दैया गई गई हमर बेटा के जिंदगी बर्बाद कऽ देलको गई एकरा घर से निकाल एकरा नहीं ये मुंह देखबो बियाह करा देलको रे बेटा रे रे देखी। अहाँ के बेटा अपने बियाह कल कऽ तऽ के करा दे अपना मन पसंद से। बियाह कर लेली रे। हाँ हम नहीं मानबो एकरा घर से निकाल। कन्या के लिए ई भीख मंगनी के घर से निकाल। के है भीख मंगनी के घर से बाहर निकाल दी? हाँ तोरा दिमाग में घुमल है। तोहर दिमाग घुमि गेल हो तू अपन दिमाग ठिकाना पर ला बुढ़िया। 5 साल से तू कहै छी बियाह। बेटा झूठो फूसो के बियाह कैल आगे देखै छी। ना झूठो फूसो के नहीं होय है। चाही। बियाह क गेल हुआ आबे घर में रहते। नहीं केलियै बेटा बियाह। नहीं बियाह केलियै। बेटा नहीं केलियै। केलियै। नहीं केलियै। केलियै। हे कथी नून पढ़ा के खिया देली गए? हम कथी खियाब? प्रेम कैल के ग बियाह कैल के हम कथी? ना भेल my. आब रखियो ना घर में। भैया पुतहु के स्वागत करके घर में ल चल। स्वागत करबो बरनी कतै बरनी से झटबै लागल जा मार बौआ। है क्या चले खरकटल कतौ लड़का नहीं भेटला? आय जाय छलै डीह पर के कुत्ता छलै बहुते नगर काटा कैला ने कले ले गए दोसर के बेटी के ला कहै छै अपना बेटा कही ना। हाँ। आय रे केहन भ गेलै रे ओना का सिखलियो तोरा पर यास लगेने छलियै यास के तोड़ि देले। जब बुढ़िया कह के 5 साल से तू कहै छली बियाह करा देबो बेटा बियाह करा देबो मत अभी तक करेबे नहीं केला तै दुआरे अपने जबरदस्ती कऽ लेली। हाँ कहै छली ग बेटा के बियाह करब तऽ 5 लाख 10 लाख रुपया ले आब लू ना गाइन के लू। हम तऽ सोचलियै बेटा है पुतोहु अनबै कि जान गेलियै भेल जनमौली आ लुखी से बियाह होतै। आब आयल हाथ ने आलुआ। बड़ घमंड छलै बेटा पर ना। अरे बगा दे। सब दिन हमरा गाय पड़ी छलै ना। कही ना ओकरा बेटा, देखै ने चाहै छलै ना। आब ले ना 10 लाख रुपया कि 20 लाख रुपया बेटा ले ले। हाँ हमरे शपथ हो कहीं नाटक करै छियौ my कहीं ना। नहीं my साचो के बियाह हो। नाटक कहाँ करे है अभी तो एकरा नौटंकियो देखाई है। ई हमर भैया भेलै, गोर लागे, गोर लगै छियै। खुश रह, खुश रह कन्या, बहुत भऽ गेलै दूरे सर दूरे से। एकटा बात कहत अरे बेटा, जेकरा तू अपने से देखे बियाह के हमरा करा देले तेकरा तू कहियो मानबे नहीं कहिया, आ उ तो भगा के लको, ओकरा तू की करबे, तोरा कथी करतो से सोच ना। बेटा, फकरा जे लोग कहै है, जकरे देख के लगता जरूरे होता बियाहुआ पर, एकरा दुनू के घर से निकालै छी, तो दुनू प्राणी हमरा साथ दे। नहीं, जा। गलत बात हो, जब बियाह के गाँव के तो निकाल नहीं सकै छी, तू घर में रहती अब। हाँ। तो हम ही ने घर में रहबो, जेल कर को तो सब रह जाइ छी कुटी में। हाँ तऽ चल जाउ ने, केकरा कथी बिगड़ जेतै से बरमान जानि देले छी। हमर बाप मतर ओते देल कऽ से कल कथी ने देबे नहीं कइने हम। माय की इच्छा भेल चलि गेलियै। हे गेलै कतऽ? बड़ नौटंकी बाज मत आइ ह, 2 घंटा में अपने दौड़ले घरे औता। अच्छा। चिंता नहीं कर भाई सुन, तू सब नया नया बियाह के लिए तो कन्या के जो चल, कन्या को टेंशन नहीं ला, हम सब छी जे दुख हम दुनू प्राणी पहली से दुनू पावक चाही। हाँ। बुझले ना? ए कोढ़ीबा, पहिने तू मजाक करै छलही, पहिने सार छलू ग, आब तोर भाव भेल बुझले, आब बेसी अन्हर ओन्हर तकने ने तऽ आँख नोचि लेबू से बुझ राख। पहिले के बाद दोसर छले, पहिले साली छले, आब भाव भऽ गेल तऽ केना तकबी हम, अहूँ छी ना। जा घर में जा, हम बुढ़िया के पूरा तक देखै छी कविता तऽ गाबै। हाँ तऽ साथी सब, अहूँ सब अखने प्रोबो ऐप डाउनलोड करू आ पैसा कमाउ। लिंक कमेंट में पिंड है आ डिस्क्रिप्शन में सेहो, तऽ अखने जाकर डाउनलोड करू आ साइन अप केला पर 50 रुपया के welcome bonus सेहो पाउ। हाँ तऽ साथी सब, ई अहाँ अपना रिस्क पर करब।